227 एकड़ जमीन है, 73 एकड़ जमीन कतौ गेलै ने ओहिठाम छै। नहि, ओकर ओ लेके नहि देने छथि। 300 आप कहै छथि हमरा पास मात्र नवका सर्वे में 227 एकड़ जमीन है। ई सरकार के उत्तर माननीय सभापति महोदय तो घनश्याम ठाकुर, उत्तर प्राप्त है, संतुष्ट होंगे? उत्तर तो प्राप्त है, लेकिन उत्तर में ही जो 73 एकड़ जमीन अतिक्रमण की बात हमने डीएमसीएच दरभंगा का किया है, तो 300 एकड़ जमीन राज दरभंगा राज के द्वारा डीएमसीएच के दिल गेल रहे और ओहिमे 300 एकड़ में मात्र 227 एकड़ सरकार अधिग्रहण के बात ई सब कह रहल छथि जे हमरा पास में 227 एकड़ ये, इएह बात हम कहि रहल छी। 73 एकड़ जमीन कतऽ गेलै, के लेलकै? और राज्य सरकार सेहो कहि रहल छथि जे हमरा मात्र 227 एकड़ जमीन है, 73 एकड़ जमीन कतौ गेलै ने ओहिठाम छै। नहि, ओकर ओ लेके नहि देने छथि। 300 आप कहै छथि हमरा पास मात्र नवका सर्वे में 227 एकड़ जमीन है। ई सरकार के उत्तर माननीय सभापति महोदय तो माननीय सभापति महोदय ई मंत्री राज्य सरकार सेहो अतिक्रमणकारी के साथ दऽ कऽ 73 एकड़ जमीन के गोल कऽ देलखिन। ई गोल कते दिन तक चलते? ये अपन संपत्ति के रक्षा नहीं कर सके। सभापति महोदय, हम तो चाहबै कि जे ढंग से अपने कहि रहल छियै कि लगे है कतौ गायब भऽ गेलै, नेपाल चलि गेलै की? जमीन तऽ नेपाल नहि चलि गेलै। हमर सबके स्पष्ट जवाब छै, आंशिक स्वीकारात्मक छै, मतलब स्वीकारात्मक भेलै। वस्तुस्थिति यह छै कि दरभंगा राज परिवार द्वारा 300 एकड़ जमीन देल गेल छलै। सच्चाई छै कि ख में जे कहल गेलै अस्वीकारात्मक, तऽ वर्तमान में डीएमसीएच के पास उपलब्ध 227 एकड़ भूमि दखल भूमि पर डीएमसीएच दरभंगा के पूर्ण दखल कब्जा छै, कब्जा छै। तेसर ग छै, वर्तमान में डीएमसीएच दरभंगा में अतिक्रमण रोकने की संभावना के आलोक में चहरदीवारी निर्माण की कार्रवाई प्रक्रियाधीन छै। जे अपने प्रश्न केलिए हन तकर जवाब छै। अब कतऽ जमीन गेलै, कतऽ गायब भेलै, जे अपने कहबै ई संज्ञान में लेबै, फेर हम पता करके। माननीय सभापति महोदय, हमरा तऽ इएह जवाब देला है जे हम कहलियै 300 एकड़ जमीन राज दरभंगा देल गेल देलकै, ई कहै छथिन तऽ हमरा सर्वे में मात्र 227 एकड़ जमीन ये जे हमरा दखल कब्जा में, 73 एकड़ कतऽ गेलै से तऽ बिहार सरकार के अहाँ मंत्री जी बताउ। नेपाल गेलै कि सासुर में गेलै कि मॉल भूमि घोटाला में गेलै, हमरा से बताउ। सभापति महोदय, हम आग्रह करबै, हम दुनू गोटे मिल करके एकटा हमसब खोजि देबै। धन्यवाद माननीय सर। यदि 73 एकड़ गायब हो गया तो चिंता तो करनी होगी। माननीय मंत्री जी संज्ञान लीजिए, इसको विस्तार से एक समीक्षा करवाइए। चलिए।